सदमा लागि गेलै, पता नहीं की भेल। चलो दोस्त। चलो चलो। पहिला हे श्यामा गजब शहर दरभंग, हे मैया आहा बिराजना छे राज में मंदिर। ये अपने बीवी से बात कर रहे हैं, बीवी के। तो राम राम दोस्तों, आप लोगों का स्वागत है फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। और आज मैं अभी मिथिला के हाट सबसे प्रसिद्ध जगह श्यामा माई मंदिर और यहाँ पे आ चुके हैं। यहाँ पे सुकून पवित्रता दोनों ज़्यादा है। और आज मैं अकेला नहीं आया हूँ, बल्कि मेरे साथ कोई एक मेरे दोस्त आए हैं जिनको, अरे यार देखो इधर, इनको दर्शन करने से ज़्यादा दर्शन देने का भूख चल लगा हुआ है। और यहाँ पे देख सकते हैं, यहाँ बाइक पे उतर ही नहीं रहे हैं। तो चलिए चलते हैं आगे और आप लोगों को दिखाते हैं आज का दर्शन कैसा रहने वाला है। और हमारे जो भी दोस्त हैं वो सब ये अपने बीवी से बात कर रहे हैं। बीवी के डर से एकदम हिंदी में बात करते हैं अपने बीवी से, जैसे आप देख सकते हैं। अब तहरा से हम बतियाए बहो देख सकते हैं। तो अभी आगे चलते हैं और आप लोगों को दिखाते हैं आज का दर्शन कैसा रहने वाला है और आज श्यामा माई मंदिर का लुक कैसा है। और ये हमारे साथ है, आइए आइए आइए। दर्शन दर्शन करने से ज्यादा दर्शन देने का इनको भूख लगा हुआ है। पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन पूरी तरह फंसोगे। और इनको तो बस कन्या से बात करते करते फुर्सत ही नहीं मिल पा रहा। और सामने देखिए बहुत बढ़िया नज़ारा मिल देखने को मिल रहा है श्यामा माई मंदिर का। और यहाँ पर बहुत ही भव्य मंदिर, आपको कुछ सिनेमैटिक शॉट यहाँ पे जोड़ के हे श्यामा गजब शहर दरभंग, हे मैया आहा बिराजना, हे श्यामा आहा बिराजना, श्यामा गजब शहर दरभंगा, श्यामा गजब शहर दरभंगा। कियो लेने अचरी, कियो लाल चुनरी, कियो गावे कजरी। और साइड में एक छोटा सा तालाब भी है। ठीक है क्या यार, बहुत अच्छा लगा। देखिए दोस्तों, ये आज ना नहा करके नहीं आए हैं, लेकिन दर्शन देने के लिए आ चुके हैं। और दर्शन करने से ज़्यादा दर्शन देने का इनको बहुत ज़्यादा मन कर रहा है ना। अरे दोस्त आप इधर देखिए, शर्मा शर्मा तो ऐसे रहे हैं कि अरे शर्मा शर्मा तो ऐसे रहे जैसे कि इनसे शरीफ कोई है ही नहीं, समझ गए। शर्मा तो ऐसे रहे हैं कि जैसे कि इनसे ज़्यादा शरीफ कोई है ही नहीं यहाँ पर। बहुत ज़्यादा शरीफ बन चुके आप लोग जैसे देख पाए। अरे अरे देखिए तो इनके मन में कुछ और चल रहा है। यहाँ पे दर्शन करने से ज़्यादा इनके मन में मन चल रहा है कि एक सुंदर कन्या मिल जाए। क्या जी बेटा मन में लड्डू फूटा। आपका क्या है राजा जी अपनी शक्तियों का आपके मन में की चल रहा है? कन्या गुस्सो भेला यहाँ पर बात करैत करैत, बताओ। टाइम बहुत एखन कमे भेलै हन। एखन एक घंटा छै अपना पास, अहाँ टेंशन नहीं लिअ, समझ गेलियै। चले के यार कम हस तो मंदिर आ चुके थे और आप लोगों को दिखाते हैं, यहाँ पे आपको दिखाते हैं आरती हो रहा है, आरती। ठीक है, दिखने में नहीं आ रहा। और अभी हम मंदिर में आए हैं तो मंदिर में सबसे ज्यादा चप्पल चोरी होने का डर लगता है। भाई आप अपना चप्पल ना हाथ में रख लो, ठीक है? देख लीजिए। आपके शक्ल को देख के लगता है कि जो आप कहीं हमारा चप्पल लेके ना भाग जाइए। ऐसा बात नहीं, इसका टोपी लेके ना भाग। ये मेरा टोपी लेके भागने की बात कर, बताइए। इनका है तो शरीफ आँख का तो भेटता ई सोशल मीडिया पर नहीं छथिन की यौ आय बाजू ना, अरे बाजियो नहीं यौ। इनका तो लागे छै कि इनका तो शरीफ है, मंदिर में क्यों छबे नहीं करे, की मन्नत लग गेलिन बताओ। चलिए चलते हैं और आप लोगों को श्यामा माई का दर्शन करवाते हैं। देखिए कुछ बहुत 3 साल के बाद आए हैं, देखिए बहुत चेंजेस हो चुका है। अरे यार अपन आ रहा। बहुत ज़्यादा छै तब चलू चलै छै बहुत ज़्यादा। वो अच्छी नहीं है आगे से। ठीक छै, पहुँच गेलहुँ मंदिर और देख सकै छी अहाँ सब दर्शन करू श्यामा माई मंदिर के। श्यामा माँ के बहुत बदलि गेलखिन हन 3 साल में, और हम एखन 3 साल के बाद एलहुँ हन एतऽ मंदिर। और एकर प्रांगण देख सकै छियै कैसे छै, बहुत मस्त देख रहल छै। बहुत ज़्यादा भक्त के श्रद्धालु के भीड़ लागल छै। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं हम क्या करें। आपसे भी हंसी है आपकी अदाएं, हम इस सदा पर। मंदिर का अच्छे से दर्शन हो गया, अभी आप चलते हैं। चलिए जी, चलिए चलो अब सबके साथ में खिंचा जाए। हाँ हाँ एकदम, जूता सब छै ने, सही है। क्यों अहाँके जूतो चोरी भेल? नहि ने, अहाँके देख के लागै छलै जे हमर जूता लगने भागि जाओ। बहुत अच्छा। अरे औरो मंदिर छै यौ, चलू ने, चलू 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 एकदम एकदम एकदम। आब चलू अहाँके दोसर श्यामा मंदिर के प्रांगणे में एगो लक्ष्मेश्वरी तारा मंदिर के आगे छै ने, हिनको अहाँके दर्शन कराबै छै। अरे अपन दोस्त, अरे दोस्त, चलू चलू, ठीक छै, चलू। चलू एकदम पंडित सब पूजा कर रहल छथिन। चलू 3 साल पहले आयल रहूँ तऽ एते सुविधा नहीं रहे, एते लग से नहीं देखे के मिले छलखिन, लेकिन अभी 3 साल में बहुत कुछ चेंजेस भेल हन। और देख सकै छियै मैया के मूर्ति बहुत बढ़िया छै और श्रद्धालु को बहुत अच्छा से एतऽ एकदम से दर्शन भऽ जाइ छै। चलू अपन अपन मनोकामना मांगे छै। हाँ हाँ चलू। हाँ अभी तो भऽ गेल इहो मंदिर के दर्शन। और आगाँ देखै छियै एहि प्रांगण में और कोन कोन मिथिला के नारे, मिथिला के नारी छियै सियासन रानी, माथ पर पर आचे अहाँ के निशानी। और कोन कोन मंदिर बचल हन ओहि सबके दर्शन करब। तो चलू चलै छी और अगला मंदिर के अहाँ लोगों के दर्शन करबै छी। और बहुत दिन के बाद एलहुँ हन तऽ एतऽ बहुत किछु परिवर्तन मिलल हन देखै के लेल। और चलू हम अहाँके देखबै छी अहाँके। और हिनकर पीछा में एगो और मंदिर छै, हिनकर नाम तऽ हमरा नहि पता यऽ, चलू पूछै छियै। एतऽ पंडीजी सब एकदम से पूजा मंत्र भगवान के स्मरण कऽ रहल छथिन। और ई भेल महादेव के मंदिर जे कि श्यामा माई के प्रांगण में छै और तारा माई के ठीक पास में छै, पीछा से देख सकै छियै। और प्रांगण के पूरा पीछा विशेष किछु नहि, एगो श्यामा माई मंदिर के विश्राम भवन कह के किछु दिखा रहल यऽ, अहाँके देखबै के कोशिश करब। और एम्हर से अहाँके बोटिंग कए सकै छियै। एतऽ तालाब जे छै ई साइड में जाइके बहुते परिवर्तन छै, बहुते मतलब। और ई तऽ हिनकर अच्छा पंडीजी से पूछै छै। पंडीजी बताइयो तऽ ई मंदिर के मतलब यानी कखन भेल रहै? 50 साल से कम नहि भेल। 50 साल। अच्छा हिनकर की मान्यता छै से बता दियौ। मान्यता छै जे पूजा जे भावना से करै छै ओ पूरा होइ छै। अच्छा श्यामा माई मंदिर जे छथिन ओ तऽ महाराज कामेश्वर सिंह के स्थापना मतलब हुनकर कुलदेवी छलखिन ने? नहि, हुनका पत्नी के सारा पर भेल छल। हुनका पत्नी के सारा पे। और एकर महज 3 साल में तऽ बहुत ज़्यादा हिनकर ओहिमे परिवर्तन एला हन, कियाकि हम जखन अपन मैट्रिक के परीक्षा देने रहूँ तखन एतऽ आयल रहूँ और एखन हम आबि आयल छी अगर अपन भाईके एग्जाम दिलाबैके क्रममे, तऽ एतऽ देखलहुँ हन तऽ बहुते ज़्यादा हिनकर पेंटिंग वेंटिंग से लए कऽ हरेक चीज अखनो ओहि काज सब बाकी छलै, टाइल्स लागि रहल छै, रोज किछु ने किछु, अहाँ रोज एबै, काल्हि एबै तऽ किछु आओर देखबै, रोज किछु ने किछु तऽ परिवर्तन भए रहल छै। चलू, एतुका तऽ आओर सुनैमे आबै छै विवाह शादी ओहो बहुत बढ़िआँ से मतलब 25-50 गो विवाह रोज होइ छै। रोज होइ छै। बहुत बहुत धन्यवाद। चलू, आओर देख लेलियै अहाँ एगो पंडित से बात करि कऽ आओर एतुका सब किछु व्यवस्था की केना छै। आओर चलू, आओर देखबै छी आओर जगह जगह पर की मिल रहल यऽ। कए गो मंदिर बचल अभी? एगो दूगो मंदिर आओर लागे हमरा बचल यऽ, जेकि हम अहाँ सबके देखबऽ चाहब। चलू, देखै छियै आओर मिलै छियै आगाँ बहुते आदमी से देखबै। ठीक छै, हमर दोस्त जे छथिन इहो बहुत पीछा पंडित जी बताई न बिया कब होए। से चलै छथिन, लेकिन हिनका बहुत शर्म आबै छै वीडियो में आबै में। ठीक छै, अरे दोस्त, अहाँके वीडियो में आबै में शर्म क्या आबै, पहिले ई बताउ। हम सोशल मीडिया से दूर। बताउ, ई एते साधारण बंदा छथिन जे सोशल मीडिया से एते दिन दूर छथिन, हिनका तऽ पते। और हम अहाँके ई बताबी कि और ई अहाँ देख सकै छियै, एहि प्रांगण के अंदर में ई एतऽ बलि के प्रथा चलै छलै, बलि देल जाइ छलै, लेकिन फिलहाल एखन हमरा नहि लागैए कि किछु टाइम से तऽ ओ काम भऽ रहल अछि। और प्रांगण में बलि देनाइ कतेक हद तक सही छै, अहाँ कमेंट कए कऽ बताबू, कियाकि जे भी एखन आइ काल्हिमे जे भी महात्मा सब छथिन, ओ सब बाजि रहल छथिन कि जे सब तऽ एके गो संतान छथिन माइएके, तऽ फेर हुनका बलिके केना की छै। अहाँ सब अपन राय विचार जरूर देब कमेंटमे। और अभी हम चललहुँ तऽ बहुत आगाँ एतऽ अयला पर हमरा के श्यामा माइ भोगके मिष्ठानके दुकान मिलल। और देख सकै छियै, हिनका सबके दर्शन करै से ज्यादा मिठाई पर ध्यान छै। बताउ। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? एकदम से। और चलू, पहुँचैत पहुँचैत आबि गेलहुँ हन जय माँ अन्नपूर्णा माता। अन्नपूर्णा माताके दर्शन करबै छी अहाँ सबके। यह जब हम 3 साल के बाद एलहुँ हन तऽ बहुते परिवर्तन छै, है ना? और देख सकै छियै। हिनका मनमे तऽ किछु छोड़े छै, देख सकै छी अहाँ। पूजा करे से ज्यादा तऽ दूगो खुआब लायक आयल छथिन। बेटा, मन में लड्डू फूटा। और एतऽ बहुत श्रद्धालु आबैत रहै छथिन दिन भरि, बहुत ज्यादा, चूँकि देख सकै छी अहाँ सब। चलू, तऽ ई साइड से देख सकै छी मैया के प्रांगण के ई टाइप के लागि रहल छै, कैसे मतलब बहुत बढ़िया लागि रहल छै। चलू, चलै छी तऽ और आगाँ देखै छियै की सब देखै लए मिलैया। अहाँके हम देखाबैके पूरा कोशिश करब, कियाकि मैच हमरा खुद बहुत नीक लागि रहल यऽ। बहुत दिनके बाद एलहुँ हन तऽ एतऽ घुमैमे और प्लसमे देखै। ये क्या है? ये फंस गया। ये क्या है? अरे बचा लो! समझ रहे हो? हाय हाय। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मे हरेक चीज, बहुते चीज चेंजेस भए गेलै हन, बहुत चीज बदलि गेलै हन। एतऽ एगो बहुत बड़का घंटा होइ छलै, जेकि बजायल जाइ छलै आरतीके समय। हम अहाँके ओहो देखबैके कोशिश करब। आबू यौ, देख सकै छियै। हम्म। चलू, हाँ, इहो, बाप रे बाप! ई घंटी के देख कऽ अहाँके लागैत हैत कते समय पुराना छै। बताउ, एतऽ सब पूजा होइ छै, एतहिए से सब किछु, मतलब बुझियौ तऽ दोपहरमे आओर शाममे आओर सुबहमे बाजै छै घंटी। आओर एतऽ जे भी आबै छथिन श्रद्धालु, ओ बैठे छथिन छायामे। इहो एगो छै जगह। अभी फिलहाल देख सकै छियै कते भीड़ छै, है ना? एहन सुंदर मिथिला धाम दोसर पाय सर पाय। आओर चलू, हम अहाँके आओर देखबै छी एतुका तालाबके। अहाँके अच्छा से हम नहि देखा पेलहुँ हँ। आओर दूगो मंदिर आओर महज बचल यऽ, ओहो अहाँके देखबैके कोशिश करब। फिलहाल हम अपन जूते छोड़ि कऽ जा रहल छी। देखा आपने लापरवाही का नतीजा है। दोस्त सब संगे चले चले तऽ हम अपन जूते भूलि गेलियै, बताइयो। देख सकै छी। आइ श्यामा मंदिर घूमि कऽ हमरा बहुत अच्छा लागि रहल यऽ। बहुत दिनके बाद एलहुँ हन तऽ देख सकै छी भीड़ बहुत बढ़िआँ छै। और एतऽ तऽ श्रद्धालुके तऽ कमिए नहि भऽ रहल छै। बहुत ज्यादा मैयाके दर्शन करै लए आबै छथिन श्रद्धालु सब अपन समय समय पर, समय समय पर कि पर डे बुझियौ तऽ 50 गो शादी भऽ जाइ छै। पंडीजीके कहब छलै ई, पर डे 50-25 शादी तऽ ऐसे होइत रहै छै। और एतुका ई भेल बहुत प्रसिद्ध, मतलब बहुत बढ़िआँ एगो दार्शनिक स्थान छै, जाहिमे बोटिंगो होइ छै। ई एगो बहुत बढ़िआँ, देख सकै छियै, एतऽ बोटिंग कऽ रहल छथि किछु श्रद्धालु या फिर यहाँ से प्यार के सलाह कब होए? कहि सकै छियै किछु कपल। एक तरहसँ बहुत बढ़िआँ लागै छै। और चलू, अहाँके हम और चीज सब देखबै छी। पीछाँ से किछु इस प्रकारसँ लागै, पीछाँ से ना लागै छै श्यामा माइ मंदिर। देख सकै छियै अहाँके। बहुते रंग पेंट भए गेलै, बहुत ज्यादा विकास। तऽ चलू देखबै छी। आओर अहाँके घुमैत घुमैत एलियै तऽ हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें। एतऽ साइडमे अहाँके देखबै छी एगो श्यामा माइ मन्दिरके पीछामे एगो विवाह भवन सेहो छै, माँ श्यामा जानकी मिथिला भवन कए कऽ। एहिमे दिन प्रतिदिन एतऽ ने शादीके लए कऽ के एकदमसँ भवन हमेशा बुके रहै छै, कहि सकै छियै एक तरहसँ। एतऽ देखियौ, जे भी आबै छथिन श्रद्धालु, ओकरा एकदमसँ थाली खाना वाना जे भी छै, नाश्ता वास्ता करै छथिन। कैंपसमे मैयाके बहुते आबै छथिन दर्शन करै लए। देख सकै छी अहाँ सब, कैंपसमे बहुत बढ़िआँ सामान सब लैके एकदम बढ़िआँ दुकान यऽ। एम्हर एगो बहुत बढ़िआँ सुविधा भेल हन। पहिले हम आयल रहूँ 3 साल पहिले, तऽ 3 साल पहिले हम देखने रहूँ कि एतऽ जे भी गाड़ी लए कऽ आबै छथिन, सब अन्दर चलि जाइ छथिन, एकदमसँ साइडमे बहुत पासमे लगबै छथिन। अभीसँ ई 3 सालमे बहुत चेंजेस ई भेल हन कि एतऽ बीचमे जे आबै छै, तऽ एतऽ पार्किंगके एगो अलगे व्यवस्था छै। एहिसँ उम्हर अहाँ मन्दिरके आङ्गनमे नहि लए जा सकै छी गाड़ीके। ई भए गेल शिवजीके मन्दिर। अन्दरमे हम पहिल बहुत पहिले गेल छलहुँ। अभी हम चलि रहल छी अहाँके देखबैके लेल। चलू, देख सकै छी। चलू, देखबै छी, बहुत मस्त। घंटी उंटी बजा कऽ। देख सकै छी तऽ तुलसी जी के। आओर चलू, अहाँके अन्दर देखबै छी केहन छै भगवान। भोला बाबा के दर्शन देखियौ। भोला जी बाबा के मंदिर बहुत बड़का छै। शिवलिंग एतऽ स्थापना भेल छै। चलू चलू, हमहूँ प्रणाम करै छी, ओहिके बाद अहाँके देखबै छी। तू धन है, मैं धनवान, बाबा तू मेरा अभिमान। औरो शिवलिंग छथि, जेकि हम देखबैके कोशिश करब अहाँके। चलू। देख सकै छियै, हमर दोस्तो लोग जे छै से अपन गोर ओर लागै छथिन, प्रणाम उनाम करै छथिन। ई भगत दोस्त हमर छथिन, बहुत ज्यादा सिंपल। घुसैके अलग और निकलैके एगो अलगे रास्ता अछि। हिनकर पीछाँके प्रांगण देख सकै छियै, किछु इस प्रकारसँ खाली अछि। लास्ट मंदिर जे छै से बचल यऽ, ओकरो दर्शन करब, कियाकि देखियौ, एक्साइटमेंट बहुत बेसी होइ छै, कियाकि बहुत दिनके बाद एलहुँ हन, तऽ एक्साइटमेंट तऽ रहबे करत, जेकि अहाँ सबके पता यऽ, अहूँ सबके होइत हैत, लेकिन हमरा तऽ किछु विशेषे यऽ। आओर जे कि कियाकि बहुत दिनके बाद बहुत विकास भेल हन एतऽ मन्दिरमे, तऽ देखबैके इच्छुक हम बहुत ज्यादा छी आओर अपन खुदे देखैके सेहो इच्छुक ज्यादा छी। चलू, देखबै छी अहाँके। एतुका कपल उपल सेहो सब छथिन बहुत ज्यादा, पर ओते नजर नहि देखा सकै छी। अच्छा, देख सकै छियै मैयाके। जय काली मधुमन हर हृदय ज्ञान विलासिनी जय जगदम। आनंद लियौ चारू तरफ के नजारा। अब हम एहि तरफ आबि गेलहुँ और हम बहुत समयके बाद एलहुँ। रुद्रमुखी रुद्र दर्शन करबै छी, कियाकि अच्छा, देखियौ, पंडित जी एकदम पूजामे बिजी छथिन। चलू। रामेश्वरी का चलू, तऽ आब चलै छियै मन्दिरसँ आओर आब अहाँके हम देखायब मनोकामना मन्दिर। लास्ट हमर उएह रहत। मनोकामना मन्दिरके देखलाके बाद आब फेर मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे, लेकिन पहिले मनोकामना मन्दिरके देखबै छी। चलू, तऽ लगभग सब मन्दिरके दर्शन भऽ गेल, श्यामा माइके मन्दिरके प्राङ्गणमे जते भी मन्दिर रहै। आओर आब बस कोन सा मनोकामना मन्दिर ने, हाँ, मनोकामना मन्दिर बचल यऽ, ओकरो दर्शन करैत अहाँ सबके करबैत। चलू, देखै छियै आब केहन छै मन्दिर। ओहिके क्रममे हमर एगो दोस्ते गायब भऽ गेलखिन। बताउ, एगो छथिन आ एगो कतऽ पीछा छूटि गेलखिन पते नहि चललै। हम अहाँके मंदिर के टूर करय चललहुँ और ओ अपने पीछे बिछड़ि गेलखिन हमरा सबसे। आ कतऽ छथिन से अहाँके पता यऽ? पार्किंग में ई बाइक पर बैठल छथिन एकदम से, हमरा सब परेशान भऽ रहल छी। पार्किंग में बैठल हमर दोस्त के बहुत जोर के सदमा लागि गेलै, पता नहीं की भेल दोस्त। चल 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 कि पहिला बेर सोशल मीडिया के वीडियो में एला हन, एहि के कारण कि पता नहीं के कारण। मंदिर से निकल चुकल छी और आमना मंदिर और अहाँ सबके ओहो तो के दर्शन करायब, ठीक छै। अभी हम निकल चुकल छी श्यामा माई मंदिर के प्रांगण से और चलि रहल छी दर्शन करबै छी। चलू आब चलि गेलहुँ हन, मतलब श्यामा अथी मनोकामना मंदिर के अभी चलि देलहुँ हन मनोकामना मंदिर के ओर और अहाँ सबके देखबै छी। चलू आब। एतऽ बच्चा सब साइड से क्रिकेट सब खेलैया सेहो देखबै छै अहाँ सबके, देखू। और बहुत मजा आबि रहल है, बहुत दिन के बाद जा रहल छी, अच्छा लागैया। चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब और शेयर जरूर करब। अभी अब हम सब पहुँचे वाला छी मनोकामना मंदिर और देखबै छी ओतुका नजारा की रहे वाला छै, चले वाला छै। देखियौ गाड़ी के पार्क कऽ रहल अछि और हम अहाँके बतबै छी एतऽ श्यामा माई मंदिर के बाद जे सेकेंड नंबर पे सबसे ज्यादा भीड़ लागे वाला स्थान इएह छै। देख सकै छी कते ज्यादा जाम लागै छै, एते ज्यादा श्रद्धालु के भीड़, एते ज्यादा जाम। हमहूँ बहुत दिन के बाद एलहुँ हन, आब अहाँ सबके मिलै छी नेक्स्ट। देखै छियै हमर एगो जे दोस्त छै ने, एते शरमाइ छथिन, एते शरमाइ छथिन जे कहै के कुछो नहि। एकरा पहली बेर हिनका ब्लॉग में लेलियै, हिनका ब्लॉग में लेलियै हन, ब्लॉग में। तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब, वीडियो के जरूर शेयर करब। ये हमर दोस्त के बहुत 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 ज्यादा शर्म आबि रहल ये। आब अहाँ सब एकरा पर कमेंट करू, जरूर कमेंट करू। एते ज्यादा भीड़ छै ने श्यामा माई मंदिर आबै में, कहि नहि सकै छी, बहुत ज्यादा भीड़ लागै छै, एते श्रद्धालु आबै छै। मैया के एहन करिश्मा छै, एहन चमत्कार घुसबै, छै, फेर की कऽ घुसबै। सकै छियै। आइयो। सब श्रद्धालु के मनोकामना पूरा होइ छै, इएह खातिर एते ज्यादा भीड़ लागै छै हमेशा। टाइम नहि मिलतै ना। देख सकै छियै अहाँ सबके बहुत ज्यादा भव्य दर्शन करा देलहुँ हन। नहियो मिलबै चलतै, अहाँ सब वीडियो के वायरल करू खाली। ए दोस्त के फेस पे कनी ज्यादा वायरल करियौ, ए दोस्त के फेस के ज्यादा वायरल करियौ। अहाँ सब सोशल मीडिया के बंदा छथिन नहि, हिनका एते सीधा साधा के चाहिए नहि।